अपने मने कुछो कुछो लिखलियै या से टेढ़े मेढ़े लिखा गेलै, टेढ़े मेढ़े लिखा गेलै, ताहि लए एकरा फाड़ के अलग कऽ लेलियै। आँय, पढ़ल लिखल न छी तऽ कुछो कुछो लिखबै ने, ताहि दुआरे की केलियै, सब कुछो रखले छियै। ई भेलै कापी, ई भेलै पेन। आ पेन से ना, कापी से पेन में लिखबै। कथी है? ई कापी सी, ई पेन सी। या अरे, ई पेन है, ई कॉपी है। तऽ उहे भेलै की। तऽ कतऽ जेबै, कतऽ चललियै या? चललियै ना। तऽ एकरा लऽ कऽ कथी करै छियै से कहू ने, हमरा समझायब ने। ई कीन के मंगेलियै एहि दुआरे, आब हम पढ़ाई लिखाई करबै। पढ़ाई लिखाई करबै? हाँ। हे, आब पढ़ाई लिखाई के समय है अहाँके? ना तऽ कथी, खाली भनसा भात करे के छी की? अरे, आब तऽ अहाँके पढ़ाई लिखाई के समय नहीं है। ना, हम पढ़ाई लिखाई करबै। घर दुआर बसाबै के समय भेलै। भनसा भात कोनो न करऽ छी की? दुनू प्राणी जब शादी बियाह केलियै तऽ घरे न बसेबै। आब आब अहाँके उमर है पढ़ै के। कैदा न रहतै, हमरा पेट में अंडा पड़ जतै तकरा बादो हम पढ़ाई कर जहिया ई अंडा में से बस्सा निकले को दे बस्सा निकल। पहिले ध्यान नहि छल अहाँके। ना। आब आब ध्यान हमरा आबि से गेल। अंता हो से सबके देखै छी, मुगी सबके, मुगी सब पेट टांग टांग के, टांग टांग के जात रह से, पानी के बोतल लेके जात रह से स्कूल में, आ टेम्पू में से उतरत रह सब मोटकी मोटकी मौगी सब। हमहूँ तो मोटाइरे छी। ई तऽ मौगी साफे सनकि गेलै। तऽ पढ़ लेबै तऽ बताउ तऽ। हमहूँ मास्टर नहीं बन जेबै रे बर्मा? पूरा जिंदगी बिता देलकै। हम आब जे है पढ़ से लेबै बियाह ने। केलकै तऽ ई जे है बमरा, पढ़ाई के सेहनता जे लागि गेलै एकरा। बमरा। हाँ? हम पढ़ लेबो ने तऽ तोरो हम पढ़ा देबो, रात में दिव्या बार के तोरा पढ़ाबो। हाँ हाँ, ओ तऽ सैया 99, 98, 97, 95, 96, 93, 91 बर्मा। ई कोनो पढ़ाई भेलै? पढ़ाई से। भाषे नहि बुझलियै। हमरा नहि अबै छै तऽ हुनके पढ़ देली, लेकिन है तऽ सीधे हमरा पढ़े के मन हो से कहीं हमरा ट्यूशन धरा ना दे ना तऽ हमरा टेंशन हो सो, हमरा न मन करे सो अपन से बात करे के। बुझा गेली। नहि, ई नहि फरिया वाला है ई जनानी। हमरा बताउ कहीं तऽ। हमरा कहीं ट्यूशन धरेबी कि ना धरेबी से बात। अभी ट्यूशन उशन नहि पढ़ू अहाँ। तऽ कथी करिए? बाप के हुरिया खाना उना बनाओ। ए बाप के नौकर छी, बहुत पता तोहर की खाली तोरा खाना बना बना के मुंह में खाए ला देऊ से। आइ तक हमरा माय बोंघक पता नहि कहलक, लेकिन बहुत हमरा बोंघक पता कहि दे। बाबा बा, मोगे सबके देखलिए कि दादा बैग टांग के साथ पढ़े आवे कि पढ़े जात, पढ़ावे जात रहे। से हमरा टेंशन से बुझाइया हमें खाना खाए के मने न कुछ मने, बम फाड़ फाड़ के कंचिया। अच्छा, चल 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 चल, तोरा ट्यूशने धरेबा तऽ चल। चल। चल ने, ट्यूशन धरा दै छियौ, एगो है। मास्टर ना है कि मास्टर नहीं? हाँ, मास्टरनी है, चुनमुनिया नाम है। चल। ठीके से चल। चल, आ ठीक से पढ़ी है तब। हाँ, तऽ ठीक से ना पढ़बै तऽ कथी? तऽ ठीक से तो ना पढ़बै। रे भाई, एन्नी में अहाँ केना के ठोमे के जाइ छी? अहाँ के सीधा एना चीफ चलू ने। मिनिस्टर बने के सब तोरा कहते, तोहर मौगी रे सूचना, रे सूचना, तोहर मौगी ना चीफ मिनिस्टर छौ। हाँ, ओ तऽ हम बुझै छियै कि हमर मौगी चीफ मिनिस्टर भऽ जेतै, मास्टर नहि भऽ जेतै, चल ना। इंजीनियर कोनो भऽ जेतै। ऐसे नहीं, चल ना। आइ देखै छियै केना इंजीनियर बनै छै आ केना मास्टर नहि बनै छै। पढ़बै तऽ बनबे। हमरा तऽ कपार में तऽ तू सटि गेला, ले लिही, यही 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 करऽ लगै छै। रेडी रेडी ना कर, हमरा संग के तऽ तोरा गाँव में कोनो ना। बुझली? हमर बापे छलै आंगन हर, एगो आँखि के कना छलै, तोरा देखे में ओकरा। कन्हा रे हमरा रो तू बुझली। आब तऽ तू हमरा जे कहबा से तऽ करबे हे करबै। तुलसी माता, हे महावीर जी, हमरा बमरा के एहन मन हो दो कि हमरा ट्यूशन धरा दे ताकि हम पढ़ू लिखू, बड़का के आदमी हो। तो हमरो मन कर से कि तुलसी मैया के के हमहूँ बैग टांग के स्कूल में पढ़ावे जतिए सबके। तऽ चल ने, देरी केला करै छै? चल ने, देखै छियौ पढ़ै छै कि की करै छै, चल। चल। अहाँके जे देने छलहुँ पढ़ैके लेल रातिमे सवाल, पढ़लियै? एलियै बना के। पढ़ै ला किताब में देने रही, पढ़लियै? हाँ। याद केलियै? हाँ। और सवाल लिखे ला देने रही, लिखलियै? हाँ, लिखलियै। अच्छा, तब निकाल के पढ़ू, हमरा सुनाउ ने। आब कहलियै ने मम्मी पापा के पैसा दै के लेल। पचा पापा बाहर भेजते मम्मी के ना। हाँ। तऽ दऽ देत। देखियौ, हमरो तऽ पैसा उसा नहि, हम तऽ इएह पढ़ाबै छै पैसे सबके चक्करमे ने, जे कोचिंग पढ़बै छै तऽ वएह सब। अरे के जाते। चुनमुनिया मैडम। हाँ हाँ, बोलू। की अरे बात हमर छै? कनिया के पढ़ा दियौ ने, कहे हम पढ़ब पढ़ब। कनिया के पढ़ा दियै? हाँ। बुझिए। गोर लगे छु मैडम के पैरे में। खुशी रहू। हे तऽ सीधा होइयो ना। पैर में गोर लगे। हमरा राज होइया। लाज तऽ फेर कहै छै हम पढ़ब आ पढ़ब, आब आब लाज होइया। पैरे पैरे दिन से तऽ राज ना हो। लाज होइया तऽ के एलियै ओतऽ नाम लिखबै लए? की बात छियै? कहू कहू जल्दी कहू। हमरा कनिया के पढ़ा दियौ ना। कनिया के? हाँ, कहै कि हाँ। तऽ हम पढ़ब, हम इंजीनियर बनब। देखी ता एक बीता के मुगी से मास्टरनी बनल तो ये दादा हम देते पर के मुगी से पढ़बे त केते पर के मास्टरनी बनबै। रे भाई तोरा सब बड़ हे, भूत भऽ गेल हे, बड़ पढ़ल हे, बढ़िया से पढ़ा देतो। चल। बसा न दे अभी अभी अंडा पेते में से, अंडा पेते में से बरसा उसा न निकलल से, ये में बरमा हम एकर मुगी से। एने सुनो त। जइयो बजाबे, जइयो ना। हां। एने सुनो। जइयो ना। अहाँ पढ़बै? ना तो हम ना पढ़बी तो तोर बाप के हुरुआ पढ़तू की। ई त केना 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 बोलै छी, केना? हां तो हम अइली किताब में ई भेलै, ई भेलै कॉपी, ई भेलै पेन। हां आई पेन से ई कॉपी में लिखबै। ई कॉपी भेलै, उ पेन भेलै। त हमहूँ त से कहै छी, कॉपी भेलै, ई पेन भेलै। अच्छा ठीक छै, त अहाँ पढ़बै? हां। त अहाँ बैसू। जाउ। एहन नीक से कनि हमरा कनिया के पढ़ा देबै। अच्छा कोनो बात नहि, अहाँ पढ़ा देबै, जाउ। जो बरमा कोथी कन्हा पर रोटी राखल हो से उतार के खा लिए की? हाँ हाँ हम खा लेबै, खा लेबै आराम से। अहाँ नीक से पढ़ब, बुझलियै? ठीके छै। चलू। पैसा के बात नहि केलियै? कते? हाँ हाँ से तऽ भुलि गेलियै, कहू ना। हिनका से तऽ 1000 रुपया के महीना लै छियै। हाँ। अहाँके कनिया के आधा होइके चाही। हाँ आधा होइके चाही, किया तऽ 500। ठीक छै, अहाँ अपन ठीक छै, ठीक। महीना महीना पैसा हमरा दैत रहब, हम पढ़ब कनिया, ठीक? अहाँके महीना लगबो नहि करत तऽ अहाँके लग पाइ पहुँच ठीक जायत। छै, ठीक छै। लेकिन हाँ नीक से हमरा कनिया के पढ़ेबै। अच्छा कोनो बात नहि छै। तऽ हम जाउ? हाँ ठीक छै, जाउ। ठीक है, हम जाइ छी। जा, अहाँ मोबाइल नंबर दऽ के जायब। मोबाइल नंबर दऽ के जायब। हाँ। अच्छा ठीक है, एहिमे लिखल है। कनि हमर मोबाइल ले ला तऽ घर पर, ओहिमे नंबर दऽ दे। हैया हैया। ओहिमे फोन नंबर करब। उतारू। हाँ नंबर उतारू पहिले अपन वाला। अभी तुरंत नंबर धऽ देली। ठीक छै, ठीक छै, जाउ। एहन सन कोनो बात हेतै तऽ हम अहाँके फोन करब। हमर नाम भेल सुषमा, लिख देली। ठीक। जाउ तऽ। हाँ, ठीक छै, जाउ। फेर आबि गेलै। आ मूवी के नंबर ले ली है पता, कहियो अगर फोन मिस कर मार देलको आ रिसीव कर लेली तो बुझिए तू। केना एकरा समझैयै? हे भाई हमरा फोन करतै अहीँके बजाबै लए, कहतै कि अहाँके कनियाके पढ़ा देली, आब अहाँके कनियाके अपन लऽ जाउ। ठीके छै, जो। तो हमरा थोड़े हमरा पर लाइन मारतै से तोरा एते शक भऽ गेलौ। हमरा अपने से आया, बुझलियै? बुझिए ई कोन बात बोलै छै, हमरा से ना जे हम। तऽ हम जाउ? सियासी तो सबके बहुते सिया होती, हमरा एके गो सियासी तै ला तक सन हो। तऽ हमरे सबके एके गो। हरदम हमरा पर शक केने रहैया कर। एना करै छी तऽ घरे में लऽ के रहिती ना। ठीके छै, जो बम जो। जाउ तऽ। हां जो ना। ठीक है, जाइ छी। नीक से पढ़ब तऽ कहि दै छी। एको रति जे हमरा कहत फोन कऽ के कुछो बात अहाँके बारे में तऽ बुझि लिअ। ठीके छै, रे जो ना। हां जाइ छी। के अवश्य मूवी के मुंह देख। हां। अहाँके की सब कहै आबै से पहिले कहू तऽ। सब कुछ कहलसियै, भात पसाले छियै, कहियो कहियो धोखा से मार में कुदा दासी। हां दालो मतिया से सौक ले छियै, सब कुछ कहलस। मोटिया तेल से दाल छौंकाय छै? सुअदगर होसी। डब दै छै तरुआ तेल में, ई मोटिया तेल में दै छै। तोरे घर में करुआ तेल में बनत होतो, हम सब धनी के आदमी छी, मतिया तेल में। हम खाना के यहाँ बात नहीं कर रहल छी। तऽ कथी के? खाना के बात तऽ घर में कूदब फानब, पढ़ाई के बात कर रहल छी। की सब आबैया? पढ़ाई में कुछ होती है तो यहाँ थोड़ी न रहती है। नहीं आवे है? ना। अच्छा। इनका महंगा आवासी खाली सैया 99 सीधे सीधे पढ़। अच्छा तो पढ़ू पढ़ू। सैया 99। हाँ। 98 97। हाँ। 96 95 93। ओने ओकरा किया पजियाबै छियै? ना सैया 99 पड़ोसी ना। हाँ तऽ हैया हैया ई वाला लिख पढ़ू। हम पड़ोसी जे देखबी कथी लिखल। उ अहाँके से हमरा जे अबस से सुनाबसी। हाँ तऽ हाँ तऽ ठीक छै, ठीक सुना। इतनी अबै छै सैया 99। एतनी आबै छै? ऐसे आगे ना आबै। बुझिए। हाँ अबसी। हाँ कथी कहू? आदमी छी जो। पता नहि, हमरो माथा के दर्द भऽ जायत। सर निसी ई छी मैदाम ए मंगरौनी देवी, कथी नाम छी? चुनमुनिया देवी। अरे तोरू में मिस्टेक हो गेलै, मिस्टेक हो गेलै हमरा तऽ। बेटू यादे हमरा नहि सर। ई पर ई सर तन्ना लीटी चलते तन्ना लीटू। हमरा लिखे अतै तब ने सीख देबै तऽ हमहूँ लिखबै, तोरा कथी बुझस? आइ घर मे अहाँ केना रहै छियै? घर में पलंग पर चित्ते सुतल रहस खा के। घर मे सुतल रहै छियै खा के? काम धंधा कऽ के सुतै छी। एहिके मतलब छै जे अहाँ चुसना बौआ के बहुत पेरत हेबै। जखन हमरा इतना देर मे हमरा हालत खराब कऽ देलियै तऽ ओकरा की करत होबै? ई साड़ी कते के सुगे मैडम? आँ? ई साड़ी से तऽ की मतलब? बरमे कीन के दे रहे हो की? 1000 के। हाँ, 1000 के साड़ी पेर, हम तो 2 लाख के साड़ी पेर रहे छी। के दादा के दादा। तऽ अहाँके से कमा हम बरमा कीन दे रहे छी भैंसी बेच के 2 लाख में। हम ओतऽ कहाँ से करबै? 50,000 के तो ई बरबराव सी, ई बरबराव जैसी से खाली 50,000 के। बनाओ जे ना बनाओ जे। हाँ, 20,000 के साया पेर रहे सी। हाँ हाँ, हम कोनो एन्ने ओन्ने में के सीखी। बता से साथे बता छी। हम जाओ आब। ए ए मैडम, यहाँ एगो बात पूछियो। हाँ। तू एते सोच कैला हो गेली? भगवान बना के भेजलक। ए हमरा बुझाइए कि तोरा ऊपर में कोथी गिर गेलो तो सोत हो। अच्छा, हमरा तऽ एना कहै छै तऽ हम तऽ इतना तऽ छी तऽ कते ज्ञान छै। आ तू 5 हाथ के जे बनि गेल तऽ तोरा केना भगवान एना बना देलकौ? से ये बतलेलही। से बात सी ए, तू इतना बड़के सी ना मैडम यहाँ, तो तू पढ़ा लिखा सी, हम एते बड़के सी तो पढ़ रहे ना सी। हाँ, तऽ सएह बुझ। तोरा तो पढ़ेगी। हाँ, तऽ पढ़, अते फालतू बात बोलऽ तऽ। अच्छा, एगो सवाल के जवाब देना मैडम यहाँ, तोरा कई गो से आसू गे बर्मा? एगो। है तब तो गरीब सी स्या होय के सही कई गो, 2 साल 5 10 गो। तोरा कए गो सएह छौ? हमरा तो एके गो से। तऽ तू 10 गो कऽ ली तऽ। हम कह 10 गो। तऽ सएह बुझ, तऽ हम पहिले 10 गो करू। ई मौगी के ना पढ़बस। तोरा कई गो कन्या सुगे? एना नहि होतौ, एना हमरा नहि। बियाह भेलै? मच्छर बजर खसुआ भेल सु काटै कि ना छै। भेल सु की जाने। एना नहि होतौ। अच्छा, तोरा कई गो बच्चा सु पेट में अंडा है? मुँह लए खसारि देबऽ एखन तऽ। पेट मे अंडा करै लए। सो पूछल से तऽ केना दोन बहुत। मारत तो और मारत। अच्छा, पूछिए ना, ई हमरा से सवाल किया कर। गुटो सब बुझबी? हम एकरा से सवाल ना कर ई सकते। पढ़ाइ ना। पढ़े आयल छै कि सवाल पूछे आयल छै? हमरे पढ़बे आयल छी? हमरा घर में एगो मुर्गी रहे ना, हाँ। उ सोना के अंडा पारे सब दिन, सोना के अंडा। तऽ छाड़ ली तारा ना सोना। हमरा पेट पेट हमरा हमरा लेट होइया। कान मे पूरा देह छाड़ने रहता सोना से। हमारे तो होइया भाई। अच्छा, रुक जा, रुक जा दिव्या। हाँ। अच्छा, तोरा हमरा कई गो हार्डली बना सासुर? दिया। तोरा कई गो ससुर? ससुर कए गो होइ छै? एकटा। हमर दूटा दूटा। हे भगवान! सास एके गो सी, लेकिन ससुर दूटा सी। एगो दूरा में बैसल रहे छै, एगो अंगना में बैसल रहे। एगो छोटका ससुर, एगो बड़का ससुर सी हमर। ओ तऽ एगो चचेरा ससुर, एगो अपन ससुर। हाँ, उहे सी, लेकिन दू गो भेलै कि नहि भेल? हाँ, तऽ दू गो भेलै। अह, लेकिन एगो एगो कन्या भेलै, एगो छोटका ससुर, एगो बड़का ससुर। एना नहि हेतै, एकरा घरवला के फोन करबै। तोर घरो वाला तोरे इतना बड़के हो? हेलो। अय्यो, चुसना बुआ छी? हाँ। हमरा बर्मा के फोन लगा दे। की भेल? बाप रे, हमरा सर के दर्द भऽ गेल। अहाँके कन्या केना अहाँ बियाह कऽ लेलियै पगलनिया से यौ? ये है तऽ कनिया बड़ सुंदर, बुझलियै? की भेल से कहू ने। पुर्जा सुन्दर ने, अहाँ सब भूलि गेल छी। करनी छुछुन्नर कैले अहाँ से नहि देखै छियै? कुछो कहलक की? कुछो कहलक कि हमरा माथा खा गेल, सर दर्द, हम केना अहाँ झेलै छी घरमे से अहाँ अहाँ के अथी बतबैत होतै। एक लोटा पानियो न पियल कहिया मंगजरौनी के बेटिया कहै छै कि दोनी माथे ठीक छै, हम हमर आबै खा छी। गेलै। कहब हमरा बा फोन ठीक छै। पर। जल्दी आता। आबै छी। नहि तऽ मार के हम लिया के पटहा कऽ देब। हमरा मारबी तऽ तोरा ना मांग पर की के सुनो सुनबो की बड़े पढ़ाबे वाली देखियौ, बोनस। सुनै छै केना केना बोलै है। हाँ। हाँ, कहू। देखियौ यहाँ, देखियौ कनिया के हाल की सब हमरा कहि रहल। है, की कहै छी एकरा? हाँ? ना पढ़ाबे आबै छै मुगी के। है, अहाँ नहि पढ़ाबै छियै? ना। छै, पुछियौ। एकरा यार रबा ना आबै छौ बर्मा के। दीदिया के पुछियौ तऽ की सब हमरे पढ़ा रहल छै। है दिव्या जी। हमरा घर में दिव्या नहीं सी हमर बोल सब कनिया वाला कथी सी। कथी कहलकै या? ई नहि पढ़े वाला या। आ नहीं तू पढ़े पढ़े वाला वाला है। सी बोल। और ते तऽ की कहलकै से कहब तब ने, तऽ सीधे नहीं पढ़े वाला है, पढ़े वाला कहीं नहीं रहे। सजे दा दा। हम खाली इतने पूछली ए, बर्मा अहाँ के चुप, अहाँ चुप। तोरा कै गो बरमासू, ये सब पूछलिए। ए जो पूरा है कतऽ पढ़ै छियै अहाँ? पढ़े ला एल हके कि बढ़मा पूछे ला? हाँ। हाँ? उसबे ना। लोग के घर वाला पूछे है कि पढ़े है लोग। चुप क्या ना। गो ससुर छौ, क्या गो बच्चा छौ, क्या गर्जन तऽ क्या इएह गो लऽ कऽ तऽ घरवला हमहूँ छौ। परेशान छियै। हमरो जे वएह बात कखनो काल के पूछ दे, हमरा बुझाइ है कि गड़बड़ा गेलै। आ ये तऽ केना बियाह कऽ लेले? से सोना के कहीं अंडा देलकै? हँ, कहै छै हम सोना हाँ के ना अंडा। पढ़े वाला सियो गे। अब हम बुझ गेलियो गे, गे मुगी, तू हमरा संग के पतावे में लागत से हम बुझ गेलियो। देखा देखा छियै। चल चल चल, हम घर के भार उठैले चलिए। अब हम धिया पुता जन्मबो, घर सम्हारबो, हम पढ़े लिखे वाला ना छी, हम बुझ गेलियो। तू चल चल चल, तू पढ़े वाला सही में हम पहिले कहने छलियौ, तू पढ़े वाला नहीं छै। याद रखी, हमरा एके गो बदमाशी ना, उठा के तकले तऽ आँख निकाल। हम तऽ बुझै छलियै कि पढ़े वाला नहीं है। चल ना, चल। मन भरि गेल? चल, हम ना पढ़े वाला छी। पढ़े वाला छी। देखलियै दीदी? पैसा देलक? पैसा कहाँ देलकै? पैसा तऽ ओकरा घर घुसि के लऽ लेबै, पैसा नहि देतै आँ? आँय? लेकिन एना नहि करबाक चाही। देखियौ तऽ, एहन अकलेल बकलेल से लोक बियाह करतै? देखलियै हमरा डंडा तोड़ै छलै। अहाँ के पटा लेत रहे, हम नहि रहिती रह। हँ। चलू, ठीक छै, अहाँ अपना घर जाउ पैसा लऽ के, काल्हि खन आयब पढ़ै लए। ठीक छै, चलू। जाइ ठीक छै। छियै। और हमहूँ जा रहल छी अपना काम जाउ। करबै।